जय मिथिला। देखियौ, आइ देखैत देखैत चौथा दिन आबि गेल माँ दुर्गा पूजा के। नवरात्रि के चौथा दिन में माता कुष्मांडा के पूजा कयल जाइए और ई मानल जाइत अछि जे माता कुष्मांडा ब्रह्मांड दुनिया के रचना केने छथि। और आब हम बतबै छी जे हिनकर पूजा अहाँ केना करबनि। अहाँ सब भोरे स्नान कर लिअ, स्वच्छ साफ कपड़ा पहिन लिअ, माता कुष्मांडा के चित्र या मूर्ति से स्थापना कऽ लिअ आ पूजा के जगह पर में गंगाजल छीट कऽ पूरा शुद्ध कऽ लिअ। और अहाँ सब लाल फूल, धूप, दीप, चंदन, मौली, रौली, नारियल ई सब अर्पित करियौ। और अहाँ के बुझल है माता के कोन भोग सबसे ज्यादा पसंदीदा छनि? ओ अछि अपन सबके बिहार के फेमस मालपुआ, जे माँ के बहुत प्रिय भोजन छै। जे मंत्र जाप करऽ चाहै छी हुनका हम मंत्र बता दै छी माँ माता कुष्मांडा के। ये मंत्र अछि ओम ऐं ह्लीं क्लीं कुष्मांडाय नमः। माता के पूजन करऽ से घर में सुख, शांति, समृद्धि, धन के वर्षा होइत अछि और जते नकारात्मक चीज अछि से दूर भऽ जाइत अछि। हिनका आदि शक्ति कहल जाइत छनि। हिनका पास 8 गो भुजा छनि। रावण के पास 10टा भुजा छलै आ माँ दुर्गा के पास 8टा भुजा अछि। माता कुष्मांडा के जे वाहन अछि से शेर अछि और हिनका पास 8 शस्त्रो छनि। हिनकर 7 हाथों में छनि कमंडल, धनुष, बाण, कमल, अमृत कलश, गदा सुशोभित छनि। हिनकर 8वां हाथ में बुझल है की है? हिनकर 8वां हाथ में जप माला छनि। ई सृष्टि के रचना केलखिन हैं, तै हिनका ब्रह्मांड के आदि शक्ति कहल जाइ छनि। पहिले बुझल जाइ छलै जे अंधकार के साम्राज्य छनि, लेकिन हिनकर छोटा सा मुस्कान सँ पूरा ब्रह्मांड में उजाला फैला देलखिन। जय मिथिला, जय मैथिली। लाइक और सब्सक्राइब कऽ लेब।